जी हम अखन उपस्थित छी धनुषा धाम में। आ धनुषा धाम ओ धाम है जतऽ त्रेता युग में प्रभु राम जी धनुष तोड़ने रहथिन जनकपुर में सीता स्वयंवर में, आ ओहि धनुष के टुकड़ा एहिठाम गिरल रहे। एहन मान्यता है कि एहिठाम धनुष के एगो टुकड़ा आबि कऽ गिरल रहे या एहिठाम राखल गेल है। तऽ आउ आइ अपने सबके धनुषा धाम के दर्शन कराबऽ जा रहल छी आ विस्तारसँ सब कुछ देखायब। तऽ ई है धनुषा धाम के गेट, एहिठाम से प्रवेश कऽ रहल है। एहिसँ किछे दूर आगाँ धनुषा धाम मिलत। आउ आइ धनुषा धाम के दर्शन करवाबऽ जा रहल छी। जी हाँ, धनुषा धाम ल जाइसँ पहिले ई एकटा प्रवेश द्वार बनाओल गेल अइ आ बड़का बड़का वाहन एहिठाम रुकि जाइए, जेनाकि बस, बसोसँ अहाँ एहिठाम जा सकै छी, चारि चक्कासँ जा सकै छी। धनुषा धाम राजऋषि जनकके प्राचीन राजधानी जनकपुरसँ 24 किलोमीटरके दूरीपर अइ आ एहिठाम अहाँ 2 चक्का 4 चक्का या बससँ पहुँच सकै छी। एहिसँ किछे आगाँ धनुषा धाम अइ आ धनुषा धाम ओ जगह अइ जाहिठाम त्रेता युगमे प्रभु रामजी जे धनुष भंग केने रहथिन सियाजीके स्वयंवरमे जीतऽके लेल धनुष जगमे, ओकर एकटा टुकड़ा कहल जाइए कि एहिठाम गिरल अइ या एहिठाम राखल गेल अइ। आउ अगाड़ी देखा रहल छी कि ओ धनुषके टुकड़ा कोन प्रकारसँ लागि रहल अइ आ वास्तवमे केहन देखऽमे लागि रहल अइ। आ आइ माघके मकर अइ, माघ महीनाके सब रविके मकर लगैए यानी विशाल मेला लगैए एहिठाम, जाहिमे लाखों लाख श्रद्धालु दूर दूरसँ अबैए आ दर्शन करैए, पूजा पाठ करैए। आ एहिठाम जे है से बहुत रास मोटरसाइकिल स्टैंड देखली, बहुत रास लागल, 4 चक्का बस सब सेहो अहाँ पछाड़ी देखने ही हैब। तऽ अबैए दूर दूरसँ श्रद्धालु, मकर लगै छै प्रत्येक रविके माघ महीनामे। ओना 12 मास एहिठाम पूजा पाठ होइत रहैए, लेकिन ई माघमे मकरके विशेष एकटा मनाओल जाइ छै आ प्रत्येक रविके माघ महीनामे मकर लगैए आ लाखों लाखके श्रद्धालु एहिठाम दर्शन करऽके लेल, पूजा पाठ करऽके लेल अबैए। तऽ आउ अगाड़ी मेलाके बीचसँ होइत धनुष जीके दर्शन करा रहल छी। धन्यवाद। हमारे कमेटी तरफ से यही अनुरोध है कि अपन सामान अपने देख कर चले के लागी। हमारे नवयुवक साथी सब नेपाल के बहुत विदेश जाकर अकल कान का कमाना कुछ रिहर्सल करिए, उससे ना कान में क्या करो बता कर जाओ। हाँ, तऽ अहाँ सब सुनलिए कि मेलामे भीड़ भाड़ अइ, अनाउंसमेंट भऽ रहल अइ कि चोर पॉकेटमार सेहो मेलामे घुमि रहल अइ। तऽ गहना गुड़िया मोबाइलके सम्हारि कऽ राखब, मेहनतसँ कमा कऽ अहाँ सब लेने छी तऽ, किएक तऽ भीड़ भाड़ अइ। चलू आब प्रवेश द्वारसँ एकटा मन्दिर तऽ नहि कहल जाय, मन्दिर आकारके चारू तरफसँ जे धनुषके टुकड़ा नुमा अइ ओकरा घेरल गेल अइ। तऽ ओहिके चारू तरफ जे एकटा ग्रिल लगा देल गेलै आ ओहिके चारू तरफ लोक एहिठाम दर्शन करैए आ भण्टाके भार फूल बेलपत्र एहिपर चढ़ेबे करैए, जल फूल सब जेना शिवालयमे होइ छै ताहि हिसाबसँ एकरा मानि लेल गेलै। एहि जे धनुषके टुकड़ा अइ पत्थरनुमा अइ आ ओ अगाड़ी देखा रहल छी। तऽ आ एहिमे भण्टाके भार सेहो जे है से देखियौ, ई जे है ने एकटा झाम जकाँ कही पत्थर जकाँ, या देखियौ भण्टा भारके ढेरी लागल अइ। तऽ एहिठाम अपन जल फूल अपन श्रद्धाके हिसाबसँ आ चारू तरफ घुमिकऽ आइ जे है से भीड़ भाड़ अधिक अइ तऽ पुलिस प्रशासन नेपालके बेसी काल रुकऽ नहि दैए आ वीडियो तीडियो बनबऽसँ से हमरो आपत्ति जतौने रहए, ओना नहि लिए, किएकि मेन कारण अइ भीड़के। ओना अहाँ आइके बाद रविके बाद आन दिना अयबै तऽ कोनो भीड़ भाड़ एहिठाम नहि रहैए, आसानीसँ लऽ सकै छी, लेकिन आइ किछु अधिक भीड़ भाड़ अइ तैँ जे है से किछु दिक्कत अइ। आ ई देखियौ इएह छै जे जकरा धनुषके एगो टुकड़ा मानल जाइ छै। आइ तक किछु स्पष्ट ओतेक नहि हैत, एहि दुआरे कि फूल बेलपत्र इत्यादिसँ जे है से झँपा गेल है किछु, तऽ ई पत्थरनुमा एकटा आकार अइ आ इएह ओ धनुष मानल जाइ छै कि जे टुकड़ा अइ जे धनुष जगमे प्रभु रामजी जे तोड़ने रहथिन तऽ ओकर एगो टुकड़ा एहिठाम आबि कऽ गिरल या कहीं राखल गेल, जे जेना होइ, एहन मान्यता अइ। आ जे रामायण सर्किटके अंदर जे तीर्थयात्री सब अबैए ट्रेनसँ, जे प्रभु राम जी जतऽ जतऽ गेल रहथिन ओतऽ ओतऽ घुमल जाय, तऽ ओहि सर्किटके मे अहूठाम लाओल जाइ छै। जनकपुर तक तऽ आब रेल माध्यमसँ आबि जाइए आ ओहिठामसँ बससँ एहिठाम लाओल जाइ छै। आ अहूँ सब जँ आबऽ चाही एहिठाम तऽ जँ भारतके तरफसँ आबऽ चाहै छी तऽ अहाँ सबके लेल आसान हैत। जँ अपन 4 चक्का या 2 चक्कासँ आबै छी चाहै छी तऽ विभिन्न मार्ग अइ, आइ काल्हि इन्टरनेटके जुग अइ तऽ पता लगा सकै छी, लेकिन आसानीसँ अगर आबऽ सकै छी बिना 2 चक्का 4 चक्कावला दूरके यात्री तऽ अहाँ जनकपुर चलि आउ। जयनगरसँ जनकपुर रेल चलि रहल अइ, अहाँके मालूम हैत, तऽ ओहिठामसँ अहाँ कोनो सवारी भाड़ा कऽ कऽ आबि सकै छी। धनुषा धाम 24 किलोमीटर अइ जनकपुरसँ, तऽ दर्शन कऽ सकै छी। इहो एकटा मिथिलाके प्रसिद्ध स्थान अइ। आ आओर किछु माल मेलामे देख सकै छी विभिन्न प्रकारके जिलेबी फलान चिलान सब बिका रहल अइ, जे अपन मिथिलाके व्यञ्जन अइ। आ ओहोमे आइ काल्हि तऽ आब मिथिलोमे किछु बदलल जा रहल अइ, जेना छोला भटूरा इत्यादि आब ई सब नया नया सब चलि एलैए। पहिले तऽ अपना सबके मुरही कचरी इत्यादि छलैए। आ पत्रक सब एहिठाम लऽ रहल अइ। अगाड़ी देखा रहल छी दृश्य जे सब अपन अपन विभिन्न प्रकारके मेलामे कामना लऽ कऽ अबैए। विभिन्न देखियौ ई एतऽ अपन कनियाके अपन नाम जे है से गोदवा रहल अइ हाथ पर। आब एकरा पुछलियनि कि कतेक पाइ लै छियै, तऽ चलू देखियौ इएह बताउ तऽ। आप देखो आप घरे चलो, एकरा मिटाबो तो तब लेसर दिहो। एकरा मिटाबो। कते फीस लै छै नाम लिखाय? एकटा अक्षर के 30 रुपया। 30 रुपया एक अक्षर के? आ एकरा जेना एते लिखल तऽ कते भऽ जेतै? पूरा मिटाबो तो तब सबके जोड़ते की सभी के मिटाना जरूरी है। मिटा देना, मिटा देना, कथी नहीं मिटा पड़ते, कथी के डर है? डर नहीं है, ब्लड निकल लगता है। एकरा कते पाइ लागि गेलै? एकरा भऽ गेलै जोड़ते 240 रुपया। 240। हाँ तऽ 30 रुपये अक्षर नेपाली से बतौलखिन। एकटा लड़की पूछि रहल अइ, सेहो ओकरा डिजाइन देखा रहल अइ। देखियौ कि जे से पूरा रखने डायरी ओहिमे से देखा रहल अइ डिजाइन सब। आ एकटा डिजाइनके बतौलखिन 300 रुपैआ। तऽ लड़की ई बात सुनि कऽ जे से नहि गोदौलक आ लड़का फेन जे से एगो गोदा रहल अइ, नाम लिखा रहल अइ। तऽ एहि प्रकारके मिथिलाके विभिन्न प्रकारके वीडियो लऽ कऽ अपने सबके समक्ष अबिते रहै छी। आ एहिके लेल अपने सबसँ निवेदन करब कि अपन भाषा मैथिलीमे तीनू प्रकारके वीडियो, मैथिली ब्लॉग, मिथिलाके तीर्थ दर्शन या मैथिली कॉमेडी अहाँ सब जिनते छी एकेठाम देखबाके लेल। जँ अखन तक हमसब छी मिथिलावासी पेजके फॉलो नहि केने छी तऽ फेसबुक पर देखै छी तऽ पेजके फॉलो करू, आ जँ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनलके सब्सक्राइब करू। संगे अपन मिथिला मैथिलीके आगाँ बढ़ाबऽके लेल आओर जे मैथिली दर्शक अइ ओकरा तक शेयर अवश्य करू। फेर मिलब कोनो आन वीडियोमे, अखनके लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।